जाउ कतहु गाँवसँ जाउ काम करू गऽ भेलै ने आब तऽ देख काज छोड़ि देलकै पता नहि कतऽ गेलै नहि। आब मजा आयत, आब देखियौ कथी देखू डीजे साथी साउंड कर कथी कर डीजे साथी संग कर कथी? हाँ कथी कहै ये छी 25 तारीख के फाइनल डेट भेलै ना? कथी साथी final- sound किछो बुक कर- फाइनल डेट नहि भेल। कथी बुझलहुँ? final भेलै? देख कऽ गेल आ छोड़ि देलक। अरे ये परसू तऽ देखिए गेल छोड़। हाँ, तऽ तखन की कहलकै हमरा पसंद है? हँ, तऽ अखने फोन आयल छल। ककर? ठीक छै ने, जे देख कऽ गेल छल आब तकर। देखब। नहि करत बियाह। किया नहि करतै? किया नहि करत? केओ कहि देलकै बड़ दोस्त महीम बड़ बनेने छियै। हमर बात तऽ सबके मिरचाइ लागै छल ने। अरे तऽ ओहि गाँव के तऽ कोई जान पहचान गाँव में है कोन? हँ के तऽ कहि देलकै? सबके रहै छै, ठीक छै ने, गाँवक भेज दिया की कहै छै लंका डाही से। बाप रे, हमरा तऽ लग है अहाँ के जेर है, अहें कहने होबी। हँ, हम अहें की कहि कहने। देलियै? हे, कहि देलहुँ, हमरा पर नहि अथी कयल करू, ठीक छै ने? अगुआ मंगल के छलकै। हम जो कहि अहाँ देलियै मंगलियै। हँ, तऽ हम जो कहितियै ने तऽ हम देखो सुनी नहि करैत, बुझलहुँ? ओ झूठ फूस बाजि कऽ हम तखन हम केना केना कऽ कऽ तखन हम अथी केने रहूँ। तऽ कहैतियै के कहलक, नाम कहले। नहि कहलक नाम, नाम नहि कहै छै, ठीक छै ने? नाम नहि कहै छै। एहिके मतलब किरदानी नहीं नहीं, एहिके मतलब साफ है, अहाँ बाद में कहि देने होय कि हमर देवर जे है कमाइ खटाइ नहीं है, एना ओना टंडेली करे है, ओहि पर कहि देलक हत कि चलू हम नहीं करब अखन शादी, यह बात। हँ, तऽ जाउ तऽ अपने से जाउ, ठीक छै ने? बात करू गऽ आ आब एनाहिते के रहब, आब तऽ कतौ बातो नहि करब, ठीक छै ने? हाँ, हम जेबै मैं तऽ करै लए। कहै छी। हम तऽ हम करै ने जखन हम कहियो देलहुँ सबटा तकर बाद हमरा पर कलंक लागि ये रहल तऽ छी। पुछलै हाँ? केना? से तऽ बुझलक बुझलै केना? किया गेलै कमाइ लेल? तऽ किया तऽ छलै गाँवमे बैसल अकर एतेक बाप पैसा रे। जब कमाओ गऽ बाहर कमाइ खटाइ है तभी बियाह होय। हँ, तऽ एनाहिते कखन देख देख कऽ छोड़ि छोड़ि देत, एनाहिते तखन बियाह लेल अथिये भेल रहब। गाँवमे ठीक छै देखियौ, ने? गाँवमे कनि टहलि गाँवमे के की देखियौ। देखियौ? अहाँ देखियौ, ओ गाँवमे केओ नहि करै छै, ठीक छै ने? बैसर जे रहै छै निठल्ला तकरा से बियाह केओ नहि करै छै। ये एगो झूठो ठीक छै। एगो दूगो झूठ हँ, तऽ बात चले है। झूठे झूठे बाजि बाजि कऽ ने तखन देखा सुनी करेने एगो रही। एगो ठीक छै फोन ने? अहाँ पर केलक छै? फोन हमरा पर नहि केने छल। तऽ? भाय पर केने छल। तऽ ओकरा मुँह नहि फुटलै कि ई झूठ कोई कहलक हन? की आँय? कहते ओ? की कहते जे कहिए जे भीख मांगते ओकरासँ? जे हाँ? भीख मांगे वाला कहते कि अहाँ के जे कोई ई सलाह देलक हन उ गलत तऽ देलक हन। कहनैये हेतै। हमर भाई जे कहै दिल्ली में छलै जे से है कहनैये अते हेतै। रुपया कमाए है। हाँ, कहि दे दिल्ली में। झूठे फूस कहि तऽ झूठे फूसे कहनैये हेतै। हैं कहनैये हेतै ओकरा जे मुँहमे आयल हेतै सब एतै जखन तखन ने हमरा तऽ फोन कऽ एतै कहलकै। तखन तखन ने तऽ ई बात हमरा किया कहली? अब बताब, हम दोस्त बहिन में अखन पार्टी कऽ के आयब। हँ, तऽ एनाहिते जो पार्टी करू गऽ जिंदगी भरि, ठीक छै ने? आ आब तऽ कोनो आब बियाह दान किछु भी हैत तऽ हम कतौ एक तऽ बातोचीत पहिले नहि मुँहे करब। पर मना कऽ के चलि जाइ छलै, ई फाइनलो भेलाके बाद मना। हँ, तऽ हम बातोचीतो कतौ नहि करब, ठीक छै ने? किया तऽ अहाँके जखन हमरा लागैया जे हमर भाउजे दुश्मन या भैये ये दुश्मन या लागै नहि तखन है। आइ एनाहिते करब। हमरा ई शक भेलै कि अहें अगुआ छलियै, अहेंके जान पहचान के छल, तऽ एकाएक ओकरा कहलकै के? हम भी कहि देलियै फोन कऽ कऽ जे नहि करिहन बियाह, ठीक छै ने? तऽ हमरे चल ऊपर शक होइया अरे ने। कोई बात नहीं, ई गेलै तऽ गेलै, आब तेसर कोनो खोजू, कतऽ दोसर कतऽ खोजू। अहाँ लेल हम जिंदगी भरि कनिये ढूंढैत रहब? हाँ, अहाँ लगै छै कि अहाँके कतऽ? देव कुमारे मरतै। ढूंढि आँय? लिअ, कऽ लिअ गऽ। चालि किया यऽ एहन जे कुमारे मरै छी? कथी चाही? चालि किया कथी यऽ? किया चाही? नहि कमाइ खटाइ छियै? ओ। हाँ, कमेबै घूम खटेबै तखन फिर ने के हैत। ई जे है हमेशा हाँ। कमाइ तऽ किया तहन नहि की छी? कहब, की कहब? बैसल रहू आ बियाह कऽ कऽ आनू आ हम ओकरा खुआएब, हमर घरवला खुआएत पियाएत? अच्छा, एक बात हाँ? बताओ, अगर हम चलिए गेले बाहर कमाइ लए। हँ, तऽ आँय? बाहर जेबै कमाइ लेल हाँ। तखन जे केओ लड़कियो वला देखतै तऽ बुझतै जे हँ, लड़का हँ। कमाइ छै खटाइ छै। हाँ। आ ओना तऽ बुझै छै, एक निठल्ला के हम केना बियाह जे कऽ देबै तऽ हमरा बेटी के के देत खाय पिए लेल आ के सबटा वो खर्चा लड़की वाला देखे ला जे कि हाँ? निठल्ला है कि कमौआ है, कमासुत है। हँ, तऽ जाउ अपने से बात करू गो, ठीक छै ने? हम अहाँके बियाह मे नहि पड़ै छी। भेल बियाह तैयो, नहि भेल एक तैयो तो इज्जत हमरा कोनो प्रतिष्ठा अथी के नहि। चक्कर में हम हेलो, ककरो से लव तब नहीं की। इज्जत प्रतिष्ठा तऽ एहन अथी भेल ने, ठीक छै ने? बेसी इज्जत प्रतिष्ठा वाला बात पर नहि जाउ आ लव पर मे नहि जाउ, ठीक छै कथी ने? कथी कऽ देलियै? नाम कथी हँसा कऽ देलियै, देलियै? नाम नाम हँसा हँसा देलियै। देलियै, नामो हँसबै से बड़का नाक कान कटा देलियै। आँय? अहाँके मोन होइया ने जे हम किछो नहि केलियै? हँ। लेकिन ई बड़का नाक कान कटल जे देख कऽ छोड़ि देलक से देख के बुझलहुँ ने? नहीं, ई कोई एहन हमर दुश्मन है दुश्मन जे है। जान से कहि देने होते हँ, तऽ कि एनाहिते कमाई खटाई नहीं सबके है। दुश्मन एनाहिते के रहै छै। हँ। नहि कमेबै खटेबै तऽ एनाहिते खायत। कोई बात आ हम अबै समय नहि पड़ब, जखन अहाँके लागैया तऽ जाय दियौ। भने छोड़ि देलकै, आबै अहाँके छै तऽ मोन मनसा तोरे ने। तोरे खुश होत हँ, होत मनसा भरे। आबै छै ने तखन कहै छै छोड़ि दहीन, सबटा करबो करब आ ताहिके बाद अथी बदनामियो सहब। हँ, ओते खर्चा भेल ओहि दिन हमरा, 5000 रुपैआ खर्चा भेल सबके खेनाइ पिनाइ ई ओ फल्ला ओ लगबे चिल्ला करै करैमे। है। आइए भेलै, हँ। कते के तनिये लगबे करै छै। हँ, आ तखन छोड़ि कऽ देलक तखन हम नहि पर अथी कऽ रहल छी। पैसो जे छै ने बिसुकि गेलै, पता हँ, नहि कमाए छै। के देने रहियै ने। हाँ। ठीक छै ने? ओ ताहि सधि दुआरे। जेतै। अरे, ओ तऽ सुधि चुटकी जेतै। के काम है। अरे, जब एक बार- फोन अहाँके आयल छलै यौ? हाँ, हाँ, कथी देलहुँ? जे बियाह नहि करब से कहै छै तूही सब कऽ देलहुँ, अहीं सब कऽ देलियै नहि अहाँ तो करै ओकरा लेल केना बियाह। पता चललै? केना पता चललै? की कहलकै? ओ कहलकै कि जड़ि बताबऽ हमरा, देखा। बताबियौ जड़ि। अगर ककरो नाम एलै तो सार के हम घर पर जाके नहीं कोई बड़का बड़का बाबू छै ने घर पर जाके कोइ इएह चाल के कारण जे छै ने हाँ। तोहर जे छै ने जिंदगी जे छै ने नर्क भऽ रहल छौ देखा बुझलिही देखा हाय हम की देखबै कहलका की पहिले ई बताबू कहलका ई जे अहाँ अहाँ हमरा से झूठ बजलहुँ बुझलियै अहाँके भाय जे छै कोनो नीक काम करैया ने धाम ओकरो पता करैया लागलै। बेबरागिरी काम ओकरा करैया। केना पता लगलै कि झूठ भाय बजै? दुनिया में वही टा नहि छै बहुते लोक छै की कहै छै एकरा रे फालतू वाला बात नहि नहि कर ओहि दिन जे आयल रहै से ओतेक रुपैआ पैसा खर्चा भेलै आ कहै छै जे एनाहिते होइ छै अरे नाक भाय कान कटा देलक। कते कमे नाक दऽ कान देने कटा छै ने देलक। से ओ ओनाहिते नाक कान होइ छै। तोरे ने नाक कान तऽ हमर कटल तोहर कटवा रे हैं? अभी हम 300-400 के खर्चा कर देलियै दोस्त महीने के हमरा आब लग गेल हन 25 तारीख के फाइनल हँ, डेट तऽ भए एनाहिते गेल खर्चा करैत रहू एनाहिते कथी करहु करैत ठीक छै ने लेकिन एहन चालि रहत तऽ कहियो ने बियाह हैत ठीक हेतै छै ने हेतै आब हेतै। देखियौ कलुआ के शादी केना हाँ, तऽ होइए। एहि जन्म में नहीं होबो वाला है बउआ ठीक छै ने? तीन तीन टा बियाह अहाँके कैंसिल भऽ गेल एहि जन्म में नहीं होबो वाला है नहीं होबो होतै। वाला है अब देखा केना होतै आब कलुआ बर्दाश्त से फाजिल होल आब जेतै बाहर हाँ बाहर से एक के बेर एतै ने कमा के गाँवो के लोग के नजर एतै कि कलुआ कमाए खटाए है बुझलक आ तब रिश्ता होतै आ नहि हैत ने तऽ अपने से विश्वास तऽ हमरा सब पर नहि यऽ तऽ अपने से कतौ ताकि लेब अपने से कतौ कऽ लेब अपने केना खोजबै अकरो बात सुनो है की गए हाँ ई की कहि रहल छै से देखियौ यौ हम तोरे लिए बियाह जे हमरा अथी ए, कऽ रहल छै से हाँ? ना तोरे तोरा भी वाला बात केली अहाँ छै नहि कहलियै हाँ जाही कहलियै ओ हम ई नहि करियै कहलियै कि अगुआ अहें छलियै अहें के जान पहचान से आयल छै मतलब हमरा जे रहते कहै के तऽ हम पहिले नहि कहितियै देख ड्रामा नहि चाही घरमे तू यदि अपन परिवार बसाबऽ चाहै छी हाँ। हमरा सबके खुशी देखऽ चाहै छी हाँ। तऽ जो बाहरमे कमोगा रे बार बार तोरा लतिया रहल छौ किया लतिया रहल छौ बस आप टेंशन नहीं हम जेबे करबे जनक अरे छोरा कोई बात नहीं हेते आबे है जाए अब 5000 के की टेंशन नहीं छै ओनाहिते अरे समझ जाए समझ हाँ के जखन आ अपना जाइए कमाए पड़तै ने तखन कोनो टेंशन नहि दोसर कथी करू आप कमा के दिखाबे छी देखियो देखियो अरे हमर अवधबा कहने रहे ई काम है हाँ। ओकरे लग जा रहल हाँ छी जाओ अहाँ के देख, नहि हाँ, रहैए काम सब करे बुझली ने तखने जे छै ओ। परिवार बसतो जते बुझली तोरा आरके बुरा- लड़कियो वाला सब सोचै छै ने गाँव में जे छै नौकरी कतबो भी लाखों के कमा ले लेकिन ओकर वैल्यू नहि छै बुझली ने ठीक हैं? तो तोरा आरके लगे है ना कि मजाक कर है जते खराब तोरा लगला ना उससे ज्यादा हमरा लगल बुझलक अरे बाप। जे सार कहलकै ओकरा हम नहि आँखि पर पट्टी बान्हि देलियै ना ओहो जरि जेतै सबसे लड़ाई झगड़ा करैत अरे जरे के मतलब एहन कमा के देखे में लगी सार वएह खुद नहीं कहलकै कि हम गलती केली चाय पी ले।